नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। जनगणना में खटल गणक सब मैथिली भाषा से खिलवाड़ कर रहल अछि, रहस्य बहरायल, छानबीन करऽ के तमलोपा के मांग। पत्रकार पर मारपीट घटना के मुख्य योजनाकार के गिरफ्तार कर गृहमंत्री के टॉर्च पठौलक नेपाल पत्रकार महासंघ जाजरकोट। धनुषा के भूचक्रपुर में करेंट लाइग एक गोटे के भेल मृत्यु। सिंधुली के जनकन्या इलाका स्वास्थ्य चौकी कर्मचारी विहीन सेवाग्राही सबके समस्या भ रहल आ प्रधानमंत्री खनल 5 सूत्रीय समझौता के उल्लंघन कर रहल अछि, फोरम गणतांत्रिक अध्यक्ष गुप्ता के आरोप। विस्तार में जनगणना के क्रम में गणक सब मातृभाषा मैथिली लिख से हिचकिचा रहल रहस्य बहरायल अछि। क्यों नहीं छुटू क्यों नहीं दोहराऊ मूल नारा के साथ देश भरि शुरू भेल जनगणना में तराई के बासिन्दा सब अपन मातृभाषा के रूप में मैथिली लिखावा चाहला बादो गणक सब नहीं लिख रहल अछि। मैथिली भाषा संगे खेलवाड़ कर रहल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के धनुषा क्षेत्र नंबर 4 के अध्यक्ष सदाशिव मिश्र बतौलनि अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 5, 6, 7 आ 15 में जनगणना में खटल गणक सब मातृभाषा नहीं लिख रहल सेहो ओ दावा केलनि अछि। गणक सब लगत संकलन करबाक समय में सब विवरण लिखला बादो मातृभाषा कार्यालय में बैस क लिखबाक कहैत खाली छोड़ि रहल ओ दावा केलनि अछि। जनगणना में खटल गणक सब मातृभाषा में खाली छोड़ि मैथिली भाषा के कुंठित क रहल प्रति ओ आपत्ति प्रकट करैत एकर छानबीन होबय पड़बाक बतौलक अछि। एहि बीच एहि बारे में धनुषा के प्रमुख जिलाधिकारी वीरेंद्र यादव के जानकारी करौला के बाद ओ धनुषा से बाहर रहला से एकर छानबीन करबाक बतौने अध्यक्ष मिश्र बतौलनि अछि। एहि बीच नेपाल कुशवाहा विद्यार्थी कल्याण समाज धनुषा गणक सबके स्वच्छ विचार आ भावना के साथ लगत संकलन कर आग्रह केलक अछि त जनगणना क्रम में मैथिली भाषी के मातृभाषा अन्य लिखाव द रहल दबाव तथा गणक सब मातृभाषा नहीं लिख रहल प्रति गंभीर ध्यानाकर्षण भेल जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। नेपाल कुशवाहा विद्यार्थी कल्याण समाज धनुषा के अध्यक्ष अमरेश कुशवाहा आ सचिव दीपेंद्र प्रसाद सिंह द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में अपन अपन मातृभाषा मैथिली लिखाव सब सब पुनः आग्रह कयल गेल अछि। तराई में बसोबास केनिहार सबके मातृभाषा मैथिली रहला सँ एहि में कोनो दुविधा नहि मानि कऽ निर्धक रूप में मैथिली भाषा लिखाव सबसँ अपील कयल गेल अछि। पत्रकारों पर मारपीट करवला दोषी के गिरफ्तार करबाक लेल नेपाल पत्रकार महासंघ जाजरकोट शाखा गृह तथा उप प्रधानमंत्री कृष्ण बहादुर महरा के टॉर्च उपहार पठौलक अछि। दोषी के गिरफ्तार क्रम में मदद हैत कहैत पत्रकार महासंघक शाखा कार्यालय जाजरकोट प्रमुख जिलाधिकारी गोविन्द रिजाल मार्फत गृहमंत्री महरा के टॉर्च पठौनी महासंघ जाजरकोट के अध्यक्ष राजेन्द्र कार्की बतौलनि अछि। एम्हर प्रमुख जिलाधिकारी रिजाल टॉर्च के संबंधित निकाय में पठेबाक जानकारी समेत देने छथि। एहि बीच नेपाल पत्रकार महासंघ सप्तरी शाखा आइ आयोजना केने कार्यक्रम में वक्ता सब विराटनगर के पत्रकार खिलानाथ ढकाल पर भेल संघातिक आक्रमण करऽ वाला के तत्काले गिरफ्तार करक लेल सरकार संग जोरदार रूप में मांग कयल गेल अछि। पत्रकार पर आक्रमण करक के मुख्य योजनाकार के रूप में आरोप लागल मोरन के यूथ फोर्सक अध्यक्ष परशुराम बस्नेत के गिरफ्तार क अनुसंधान आगा नहीं बढ़ावा धरि सशक्त रूप में प्रभावकारी ढंग से शांतिपूर्ण वातावरण में आंदोलन जारी रहत वक्ता सब बतौने छलथि। धनुषा के भूचक्रपुर में करेंट लाइग क आइ एक गोटे के मृत्यु भ गेल अछि। खेत में पानि पटाबऽ के लेल इनार में मोटर के तार जोड़बाक क्रम में भूचक्रपुर वार्ड नंबर 5 रहनिहार मझाव वाला नाम से चिन्हल जाय वाला 52 वर्षक रामदेव महतो के मृत्यु भेल बताओल गेल अछि। आइ भोर करीब 9 बजे करेंट लाइग इनार में खसल महतो के खोज तलाश करबाक क्रम में इनार में करेंट लाइग क खसल देखला के बाद दुपहरिया 3 बजे इनार से लाश निकालल गेल आ दाह संस्कार सेहो कयल गेल बताओल गेल अछि। सिंधुली जिला के जल कन्या ग्राम विकास समिति में रहल इलाका स्वास्थ्य चौकी में एक गोटे सेहो कर्मचारी नहि भेला बाद सेवाग्राही सब उपचार कराबऽ से विमुख भऽ गेल अछि। सीनियर अहेबा सहित 6 गोटे कर्मचारी रहल स्वास्थ्य चौकी जल कन्या में एकटा स्वास्थ्यकर्मी सेहो नहि रहला के बाद सेवाग्राही सब बिना उपचार क घर घुरऽ लेल बाध्य भऽ गेल अछि। एम्हर स्वास्थ्य चौकी प्रमुख महानंद प्रसाद यादव किछु दिन सँ कार्यालय के संपर्क में नहि रहला सँ अन्य कर्मचारी सब सेहो कार्यालय नहि अयला पर बिरामी सबके समस्या भोगऽ पड़ि रहल अछि। तहिना जिला जन स्वास्थ्य कार्यालय सिंधुली शाखा सेहो यादव संपर्क में नहि रहल बताबि रहल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल पत्रकार पर आक्रमण करवला के कार्यवाही कयल जेतैक बतौने छथि। आइ पोखरा विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करबाक क्रम में प्रधानमंत्री खनाल पत्रकार पर आक्रमण करवला के गिरफ्तार क कार्यवाही करऽ के लेल निर्देशन द चुकल बतौलनि अछि। ओ कहलनि, पत्रकार पर आक्रमण करवला के किछु व्यक्ति गिरफ्तार भऽ चुकल अछि आ किछु व्यक्ति के गिरफ्तार करऽ के निर्देशन समेत द चुकल छी आ जल्दी ओ सब गिरफ्तार भऽ जेतैक विश्वास दिलौलनि अछि। प्रधानमंत्री खनाल अपराध में संलग्न व्यक्ति के कोनो प्रकारक छूट नहि देल जेतैक सेहो बतौने छलथि। प्रधानमंत्री खनाल अपराध में संलग्न केकरो पार्टी के नेता तथा कार्यकर्ता द्वारा संरक्षण नहि हेबाक चाही बतबैत नेकपा एमाले कोनो किसिम के अपराधी के राजनीतिकरण नहि करत सेहो बतौने छलथि। एहि बीच पत्रकार ऊपर मारिपीट करऽ के गिरफ्तार क कऽ कार्यवाही करऽ सरकार असफल रहल कहैत पोखरा के स्वतंत्र क्रियाशील पत्रकार सब आइ प्रधानमंत्री आ राज्य मंत्री के कार्यक्रम बहिष्कार केलक अछि। कार्यक्रम में सहभागी होबऽ पहुंचल प्रधानमंत्री खनाल आ भौतिक योजना तथा निर्माण राज्य मंत्री देवी खड्का बाजि रहल समय में पत्रकार सब पत्रकार ऊपर आक्रमण करवला के गिरफ्तार कर कार्यवाही करऽ पड़बाक नाराबाजी करैत कार्यक्रम स्थल सब बहरायल छलथि। मधेसी जनाधिकार फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष जेपी गुप्ता प्रधानमंत्री झलनाथ खनाल 5 सूत्रीय समझौता के ठाढ़े उल्लंघन कर रहल आरोप लगौने छथि। राजविराज में आइ भोरे पत्रकार सम्मेलन के आयोजना क कऽ अध्यक्ष गुप्ता बीतलहा जेठ 14 गते संविधान सभा के समय बढ़ाव के समय कयल गेल 5 सूत्रीय समझौता में राष्ट्रीय सहमति के लेल प्रधानमंत्री के राजीनामा देवा के उल्लेख कयल गेला बादो ओना नहि भऽ कऽ समझौता के उल्लंघन कर रहल आरोप लगौने छलथि। माओवादी कांग्रेस आ एमाले के समर्थन में मात्र बजट अयबाक नहि सकत बतबैत अध्यक्ष गुप्ता एहि संबंध में मधेसी लोकतांत्रिक मोर्चा संग सेहो समन्वय करऽ पड़त बतौने छलथि। आबयवला बजट में मधेश के हुलाकी सड़क सब के निर्माण कार्य 2 वर्ष भीतर में पूरा करऽ के, मधेश आंदोलन के क्रम में भेल शहीद आ घायल सब के इलाज खर्च देबऽ के बजट छुटियाबऽ, मधेश के पूर्व से पश्चिम धरि रेल मार्ग निर्माण करऽ, नेपाली सेना के राष्ट्रीय सेना बनाबऽ के लेल मधेसी के समूहगत प्रवेश सहित के मांग पूरा करऽ पड़त अध्यक्ष गुप्ता दोहरौने छलथि। एखन देश में भऽ रहल जनगणना पक्षपात रूप में भऽ रहल बतबैत अध्यक्ष गुप्ता कहलनि, गणक सब निष्पक्ष ढंग से काज नहि कऽ रहल अछि। निष्पक्ष ढंग से जनगणना करऽ गणक सबके निर्देशन देबऽ सेहो अध्यक्ष गुप्ता केंद्रीय तथ्यांक विभाग आ योजना आयोग से मांग केलनि अछि। संसद के राज्य व्यवस्था समिति बिगड़ैत जा रहल शांति सुरक्षा अवस्था के ध्यान में रखैत एहि में सुधार करबाक लेल 2 सप्ताह भीतर कार्य योजना सार्वजनिक कर लागू करक लेल निर्देशन देलक अछि। संघीय राजनीतिक संरक्षण के तोड़ैत संपूर्ण अधिकार अपराधी सबके कानूनी दायरा में लाबऽ उप प्रधान तथा गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा के आ निर्देशन समेत देल गेल अछि। मंत्री महरा के समिति के बैसार में हाल में संपन्न सुरक्षा बैसार में प्रमुख जिला अधिकारी सब राजनीतिक संरक्षण के कारण अपराधी सबके कार्यवाही नहीं कर सकल जानकारी करौने बतौने छलथि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 33 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। जनगणना में खटल गणक सब मैथिली भाषा सँ खेलवाड़ कर रहल अछि, रहस्य बढ़ छानबीन करत तमलोपा के मांग। पत्रकार पर मारपीट घटना के मुख्य योजनाकार के गिरफ्तार कर गृहमंत्री के टॉर्च पठौलक पत्रकार महासंघ जाजरकोट। धनुषा के भूचक्रपुर में करेंट लाइक एक गोटे के भेल मृत्यु। सिंधुली के जलकन्या इलाका स्वास्थ्य चौकी कर्मचारी विहीन सेवाग्राही सबके समस्या भोगऽ पड़ि रहल आ प्रधानमंत्री खनाल 5 सूत्रीय समझौता के उल्लंघन कर रहल फोरम गणतांत्रिक अध्यक्ष गुप्ता के आरोप। एहि के संग एक नुक जानकी समाचार एहि ठाम संपन्न होते। फेर से जानकी समाचार के संग उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अभियन सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू, जानकी अभियन सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। मिथिलाक गर्व जानकी एफएम 106 मेगा।